आइ हमर सहेली के घर देखी है हमरा कने जे सबेर सकाल अभी है देखै छियै लेट भऽ गेलै जाइमे कथी कहता घर देखी के दिन हमर छोरी एबो नहि केला ताहि दुआरे जाइ छियै के की कहबै मदद कनि कर देबै। सुन सुन सुन। की बात? कहली कि हमरा चूनापुर जाय के है, चूनालाल के घर। हो, चुनालाल जी के घर? हाँ, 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 हाँ। के छी अहाँ सब? अरे हम सब अगुआ छियै। अगुआ छियै? बरतुहारी छियै। ओ बरतुहारी। हाँ। बुझ पर है हमर सहेली के घर देखी जे होतै से बरतुहारी यहाँ छै। अच्छा चुनालाल जी के यहाँ जाय के या? हाँ, हाँ, हाँ। एहिमे दुल्हा के छै? दुल्हा ई भेलै। ओ, या दुल्हा साहब साली हम लागब या। हमरा बेटा के किया गाल ताल नोचै छियै? बुझो हम साली लगबै तऽ हंसी मजाक नहि कर सकै छियै। जेकरा से शादी होतै हिनकर हाँ। ओकर हम सहेली छियै, सबसे प्रिय मित्र। हाँ। अच्छा सहेली छियै। हाँ। अहाँ कहाँ जा रहल छियै? उएह घरे। उहे घरे? हाँ। अरे तऽ बैसू ना इहे पर साथे चल, हमरा देखाइयो देबै घर। हम सब तऽ भटक जेबै, देखने नहि छियै घर दुआर हुनकर। अच्छा सही कहै लेकिन भैया। तीन कोई तऽ पहिले से लोट छी तऽ फेर हम केना बैठबै? कोई बात नहीं भैया, उतर जेतै। हम नहि जेबै तऽ बात के करतै? हाँ? बात के करतै? बाबू तोरा नहि कुछो बुझाबै, तू उतर। रे तोरा बुझल आबै छौ, हमरा से बेसी तू बुझबी रे। आगे के जन्म जादे बुझै। एना करू अहाँ सब आउ, हम चलै छी तब। ये किया? ये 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 रुको ना, ये उतरा ना हो यार, उतरा ना जल्दी हो, भाग जेतै तऽ पहुँचैत रहै छै। भागि जेतै तऽ पहुँच। ये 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 रुकू ना, ये रुकू ना, ये ये हमरा सबके घर नहि देखल है चुनालाल जी के। अरे तो हम की करू, अहाँ सबके गाड़ी से आबै के हम पैदल जाइ छी तऽ अहाँ बाबू सब गाड़ी से जाउ। तू उतर उतर, बैस दा। बैठ आबै के बैठ। हमरा तू नहि जेबै रे। बैस हुआ। हम बैठू नहि ना। अरे हैं? हम हमरा बगैर बात विचार हेबे नहि करता। चल बैसो दे। देखा देखा तू गिर जेबै। देखे देखे गिर। तू सब लड़ा, तू सब लड़ा झगड़ा, हमरा चलू ना हम देखा अरे हमरा बुझो छै, चलू ना हम देखा हम सब तऽ मोबाइल पर होतै। अहाँ सब आउ ना पीछे से। सरवा तू अकेले अकेले जाके लड़की देख रहे भी, हम सब ना बात विचार करबे, फाइनल करबे। अरे हम नहीं जेबै तऽ केना बात होतै? लड़का तऽ मेन ई छै ना। हाँ। बुझियो अगर बाप भाई की जब करतै। छै से हम लड़का के लऽ कऽ चलै छी, अहाँ सब पीछे से आउ। भाई बैठ तू बैठ। जा जा। बैठ बैठ जा। जा जा। भाई घुस। होय होय होय। आ भेल। जा जा। होय हम दबा गेली बीच में। दूर जा, हम देख सकै छियै। पैदल नहि उठा सकबै। दुल्हा राजा पीछे। चल ना, चल। जा जा। होय होय होय। या के हेतई घर देखी मोर दैया के हेतई घर देखी, ससुरा में रखब, ससुरा में रखब अपन दुल्हा के सेखी, मोर दैया के हेतई घर देखी। हाँ, आहे माहे कलिया यहाँ सब आहे माहे कलिया बुझलता कुटुम आबै वाला है या से एखन तक कोनो चीज के तैयारी केलकै? बाबूजी हम कोनो चीज के तैयारी नहि यहाँ केलहुँ। कथी ला खिसियाय छथिन? हम दाइयो के तैयार करबै, हम चट्टे सब चीज चाय पानी के व्यवस्था हम कऽ लेबै। हाँ जल्दी करू ना। हाँ। कुटुम आबि जेतै तब करबै यहाँ। आँय, कुटुम एतै तब हम सबटा कऽ लेबै, कथी ला चिंता करै छथिन? हम अपने अकेले तंग तबाह भेल छी। आँय, एम्हर से एम्हर केने छी आ तब अहाँ ओकरा से रे, छोड़ू ना बहुत कितनी में आ वैसे भी भऽ गेलै बाबूजी। ये दाइ मैं बंद करू ना। बाप रे बाप, एम्हर तंग तबाह भेल छी। आ पानि तानि राखने छी ना? सब चीज हम आई कथी ला हम सब चीज राखि लै छी। हाँ सब किछु राख। पानिओ रखने छी। चाय आर के तैयारी कऽ के रहू। सब चीज रखने छी। कुटुम एतै तब तब जेबै यहाँ तैयारी करै ले। अरे ओहिसे पहिले हम सब चीज राखि टेबुल कहाँ गेल? छोटका टेबुल। हैया हैया आबै छी हम। बुझियौ हम चाहै छी अपना बेटीके देखा सुनी कऽ कऽ आ लड़का वाला जचि गेलै, लड़को वाला के हमर बेटी जचि गेलै तऽ इएह लगनमे अपना बेटीके बियाह कऽ कऽ अपन छुआ छन भऽ जाय। आउ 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 अहाँ सब आउ। अहाँ के देखल छल तब ना, नहीं तो हम तो गलिया कुच्ची में भुतला देती। ताहि दुआरे कल कहली ना। मोटरसाइकिल नहीं आबै है। नहीं आबै, तुरंत के खड़खड़वा देलहुँ मोटरसाइकिल के हम। अच्छा अच्छा। सुन लो काका। के छकै? हम छियै फफी दाई। ओ अपना सब चलि एलियै। हाँ, हाँ, हाँ। नमस्कार नमस्कार नमस्कार। बैसियो बैसियो बैसियो। आइयो आइयो सरकार आइयो। बैसो। बैसो। बैसू बैसू। ई ले। तोरा कतऽ फोफी मिल गेलौ गई कुटुम सब? ए काका, हम तोरे घर आबै छलियै, कहने छलियै ने हमर सहेली आबै ला। हाँ। तऽ हम आबै छलियै, हम तो रास्ते में सब मिल गेलखिन हँ। ओ तऽ शुक्र करे कि हम मिल गेलै, ताहि दुआरे चलि एलहुँ हँ, नहि तऽ भटकि करैत अखन तक। बुझहक। हाँ। बुझहक, भटकै छलै। हाँ। यौ झूना लाल बाबू। हाँ। यौ अहाँके तऽ हम पहिलिए समझा देने छलहुँ, मंदिर लग से दक्षिण बारी साइड के जे रास्ता कटल छै ओ रास्ता देने चलि अतियै तऽ हमरा घरे पर पहुँच जैतियै। कै गो मंदिर छै, कै गो टकरेले। हाँ। क्या ध्यान से उ नहीं मिल रहल। ठीक है, बस बस। ललितिया कतऽ छ? घर में, घर में। घरे में? घर में। अच्छा, हम भेंट कर ले छी। ये भौजी, की करै छियै? चाय बनबै छियै? एक कप बेसी के बना ले, हमहूँ छी। हाँ। रे बाप, तखन से अहाँके कहै छलहुँ चाय बना के रेडी राखू, तब नहीं केलियै। अरे बाबूजी, कुटुम हम दू दरवाजा मिनट पर में चलि छानि एलै, तकर बाद भऽ अहाँ गेलै या देखी, हम 2 मिनट में छानि रहलियै हन, आब बस धरफड़ा भऽ जाउ, गेल। धरफड़ा जाउ, हाथो पैर झरका लेब। बाप रे बाप, आइया एलहुँ सरकार, एलहुँ। गे ललिता, हम के केहन मन करे हो, अब तो तोहर देखा से नहीं हो आ जल्दी चट निपट बियाह भ जेतो, तब तो तू सासुर में जाके ऐश करबेस। ई बात तू किया कहै छी गे? हमरा तऽ डर लगैया। कथी? सासुर चलि जेबै तऽ तोरा से मिलबो कोना गे? हमरा बहुत चिंता लगैया। पिया जी के मिलके तू सबके बिसरि जेबे। हाँ, और वो नहीं तो हम दुल्हा के देखलियो, वो दुल्हा बड़ नीक छौ। गे, एगो बात कहियो। ये कहली कि कनि पानि आर लऽ लेबै, बुझलियै? आ हे, कनि एकरा कनि समझा देबै। हम हमरा दाइ के नहि किछो आबै छै बोले उले। अरे भौजी, अहाँ चिंता किया करै छी? हम छी ना। हाँ, ते सब हम देख लेबै। कहे वाला छलियै कि कनि फोफी दाइ के बजा लेबै कोइ कहने सहेली छलै छै। हमरा कि हमर घर देखी होते तू अभी जरूर ते हम आबै नीक छलियै। केली। और तू देख, दुल्हा सब के लऽ कऽ हम ही एलियै या। बुझियौ, हाँ, हाँ, चाय बनि गेल अहाँके? हाँ, चाय बनि गेलै, पानि जे छै जग में लऽ लै छियै। अच्छा, लऽ लिअ ना। देख देख, बड़ नीक तोर होय वाला दुल्हा के। तू देखली? हम देखलियै, हम ही लऽ कऽ एलियै या। हाँ। तोरा कतऽ मिल गेलो? रास्ता में। हाँ। कनिया। हाँ बाबूजी। ओए, एखन तक चाय नहीं बनलै आइ? जी, भऽ गेलै, चायो भऽ गेलै या। यौ न दियौ न, कुटुम सब बैसल है यै। ए, पानि नहि दियै? सब हमरा पर छोड़ि देने रहै। भौजी, अहाँ किया कष्ट करै छी? हम छियै ने। ठीक छै, चलू। हम छियै ने। दी दी दी। लिअ। दा। चाय लिअ। हटा। मिठाई के राखू। हाँ, पानि दियौ, पानि दियौ, पहिले पानि चलो। जी बाबूजी, है पहिले लाबै छी। चाहिए पहुंचा दल, पानि, पानि दे। हाँ भौजी, ला ना। अरे हम छी ना पानि दै ला। दही, दही है तऽ दै दही ना तू हो तऽ भाई। की भऽ जेतै बाबूजी? दुल्हा सरकार, पानी लिअ, पानी लिअ। झुनालाल बाबू। हाँ हाँ। आबै में कोनो दिक्कतो भेलै? नहि, कनिए दूर दिक्कत भेलै। अच्छा, भए लेतै, भए लेतै। अरे पहिला पहिला बेर एलियै हमरा गाँव तऽ कनि मनि भऽ जाइ, भटकि जाइ रास्ता, बुझलहुँ? भैया। हाँ बौआ। कहले ई जे लड़की जे आयल है, बड़ा सुंदर लगे है, कते स्मार्ट है ओ। से तऽ सुंदर तऽ सुंदर, आ संस्कारो देखै छी जेना बुझाय कुटि कुटि के भरल है। कहलियै। ना। है, ई की बाजि रहलियै हन अहाँ? ई हमर ननद थोड़े छै। ई हमर ननद तऽ बाप रे, अकरो से संस्कार कुटि कुटि के भरल छै, हर चीज के लुरि छै। आ हमर दाइ छथिन अखन घरे में। कहली दाइ, भौजी। जाउ ने, अहाँ एतऽ कथी करै छियै? जाउ ने, कनि दाइ के देखियौ ने। पर पाहुन रहै के चाही ने केकरो, ताहि दुआरे छियै। नहि, हम छी ने। अरे नहि नहि, हम साइड में छियै खार। अरे ओ- आ हमरा रहते हिनका सबके बड़ नीक लागै छै। अरे नहि, अहाँ लऽ के आउ ने, हम छी ने, हम सम्हारि लेबै। नहि नहि, हम छी, अहाँ जाउ, अहाँ लऽ के आउ। अरे नहि। अहाँ जाउ ने। कहली कि अहाँके समीज सलवार नहि छै जे जींस पैंट पहिर के एलियै? आँय? जाउ घरमे। नहि ये भौजी, बात ओ छै ने कि गाँव में केकरो कर कुटुम्ब अबै छै तऽ हम एहने कपड़ा पहिन के अबै छियै। अच्छा, जाउ ने, कनि लऽ के एक आउ ने। मिनट, एक मिनट, कनि कहलहुँ अहाँ सबके हमर ई ड्रेस केहन लगै है? हाँ, केहन लगै है? हाय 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 हाय, हाय, छै ने? चल चल वहाँ। अहाँ केहन छी? अरे, की भेलै? अरे ओ हमर ननद थोड़े छै जहाँ ओकरा देख रहलियै हन गौर से। अरे, पतली कमर लचकाबै छलै तऽ कनि ढुमका झुमका लगाबै छलियै। जाउ ने, कनि हमर दाइ के लऽ के आउ ने। भौजी, अहाँ जाउ ने। कनि आब तऽ लगैयो तऽ ये। अहाँ बैस, अहाँ बैस, तू जा। बस ई सब कर जकै के से। देखथिन ना, एलन हम लड़की देखेला बेटा के। डांस नाच करे के चलै। जरूरत नहीं होते, एकरे से सीख लेबै। कन्या, जकरा भगाओ तू। जाउ ने। भगाओ अंगना से, अंगना से भगाओ ओकरा। बाप रे बाप, बुझा कोई सर कुटुम यात गाँव में कि लट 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 कऽ के। ककरो बुझै छै जे गाँव में घर देखिए कि फटाक सन लटकी जकाँ छल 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 करे चलि आबै छै आ सबके रिश्ता तोड़बा दै छै। हमरा तऽ डर होइए। झुनालाल बाबू। हाँ, हाँ। अरे, चाय उठाबियौ ने। चाह तऽ पीबे करब। चाय अपना बचिया के बजाउ ने। पीथिन पीथिन। अरे बजा दै छी, बजा दै छी। अहाँ उठाउ ने चाउ। हाँ। अबै छियनि दाइ के लऽ कऽ। आनी ने कनिया, आनी ने, लाउ। हमर बेटी के बुझियौ संस्कार में कूट कूट के भरल छै संस्कार हमरा बेटी के अंदर। संस्कार या ने बढ़िया जेतै। आहाहाहाहा। कोनो चीज के कमी नहि छै ओहिमे, सिलाई कटाई गुनाई सब किछु आबै छै। पढ़ाइयो हमरा केने ये? हाँ केने है ना, 10वां पास केने है। 10वां पास बुझलियै? केने। हाँ। भैया। अहाँ के बेटा पढ़ल लिखल है ना? हाँ हाँ हाँ, ताहिमे कमी नहि छै। आ, एकर बेटी केहनो रहे लेकिन जींस वाली लड़की हमरो बड़ एक पसंद नंबर। है। हाँ भैया। है कथी अहाँ पाछू रहियो ना, हमर दाइ ना आगू रहते, अहाँके थोड़े देखत हमर दाइ। दाइ चल चल। अहे कहली कि अहाँ नहि ज्यादा लबर लबर बाजबै, हमरा दाइ के बाजे देबै की? दाइ अहाँ से जे पूछल बस चल। आबि गेल, आबि गेल। लिअ, पूछि सकै छी जे पूछबाक या पूछ। की नाम भेल अपने के? हमर पपी कुमारी। पॉपी कुमारी। जी हाँ। बढ़िया नाम। हैया ई छै हमर दाइ, बहुत ही गुण सर्वगुण संपन्न छै, हिनका में हर गुण छै, हर लूरि छै, हर ढंग छै। पूछलिए जे पूछ। कनिया कुर्सी लगा, कुर्सी लगा दे। बैठू। अपने नाम खाली बतेलिए, पिताजी के नाम नहीं बतेलिए। अहाँके कते बेर कहै छी कि हमर ननद नहि छथिन। अरे उठू ना अहाँ जे छै ने, बैसू। एकरा से पुछियौ सारा बात ई कहत। भैया अपने पूछा था। हम एकरा से की पूछिए, कन की पूछिए? बाबू कनी उठ जा। बढ़िया जेते पूछ ले के बौआ, ई सब बाद में न कहिया मामा के। हाँ, बैठू। भाई हमरा उठा देलिया, एकरा बैसा देलही तू। है, यौ समय। हाँ। यौ धिया पुता के बतिया दियौ, अपना सब एम्हर आउ, एम्हर आउ, एक जुन खैनी मिला के खाइ छी आराम लगाउ से। लगाउ लगाउ लगाउ। ठाठ से रहब। कहलहुँ हाँ। तारी पिए छियै? तारी पिए छी कि दारू पिए छियै कि गांजा पिए छी कि हमरा भांग चाही खाइ छी? सबसे पहिले गांजा चाही। गांजा चाही? हाँ हाँ, मूड भऽ जेतै, भऽ जेतै। अरे यहाँ जे तकर चाहबै बाद से एगो आयत। दारू मंगा लिअ। अच्छा अच्छा, भऽ जेतै, भऽ जेतै व्यवस्था। ताबे खैनी खाउ एक। ठीक छै, ठीक छै। कहलहुँ कोन शैम्पू अहाँ यूज करै छियै? फरहर फरहर केस है अहाँके। आ सुंघे ना, सुंघे ना, बड़ नीक लगे है। डब शैम्पू हम यूज करे छियै। बड़ा बढ़िया सेंट आबे है ये। छै ना? आहा, हाँ। रो। हमर बाल के खुशबू से कते छोरा सब दीवाना रहै छै। हमहूँ भऽ गेली हन अहाँके केस देख के ये। हाँ। बाप रो। आ हम कोनो कम छी से? नहीं नहीं, अहाँ तऽ केसो से सुंदर छी, कते स्मार्ट लगै छी अहाँ ये। कहलहुँ अहाँके नाम की भेल? हमर नाम? हाँ। हमरा तऽ सब स्कूल में कहै छलै ललिता कुमारी। हाँ। आ गाँव में सब ललितिया ललितिया कहै छै। ओहो, ललितिया ललितिया कहै है। हाँ। कते पढ़ल लिखल छियै? हम 9th तक पढ़ल छी। 9th तक पढ़ल छियै? हाँ। किया, 10th करे के प्लान नहीं है? नहीं, अब मैट्रिक तक पढ़बे। आगे पढ़े के प्लान है? बाप रे बाप, लेकिन अहाँ बड़ चिकन छियै, बड़ सुंदर छियै अहाँ। हाँ हाँ, बड़ सुंदर छियै, हमरा अहाँ पसंद भऽ गेल। दाइ गे दाइ। किया? ई की देख रहलियै हन? जे लड़का के ओहि लड़की से पूछे के चाही से हमर ननद के छोड़ कऽ से हाँ। आई लबरी के साथ जे छै, ई लबर सटके जे छै। कहू ना। हाँ। दाइ कहली उठू ताई पर से, कहली घर देखी कक्कर छै? हमर सहेली के, यानी कि अहाँके ननद के। हमर ननद के। तब बात के पूछते लड़का से, यानी लड़का लड़की से केकरा से पूछते? लड़की तऽ अहाँके ननद छै तऽ ओकरा से ने पूछतै? पूछते ना। तऽ अहाँ तऽ की करै छियै? हंसी मजाक। उठू, उठू ना तऽ से। बैठे दियौ यौ ना। पाहुन। हाँ। चलू उम्हर, चलू, उठ उठ। बुझियौ। चलू चलू चलू। खाना पीना बना लै छियै? हाँ, खाना उना कथी बना सब बना लै छियै खाना यौ पीना? दाल भात। यौ सरकार, यौ श्रीमान। हाँ। कहलहुँ अहाँके के लागत? ई तऽ होय वाला भावो लगते है। भावो लागत ना? तऽ एकरा जे छै के बात पूछतै? क्या पूछते? हमर भाई पूछते। तऽ अहाँ की कऽ रहलियै हन एतऽ? कहलियै हम नाव गाँव पूछि लै छियै कन। है अहाँके बियाह भेल है ना? से तऽ भेल है कन बियाह। तहन जे छै एते बड़का चंदन लगा कऽ अथी बनि रहली हन। उठू तऽ एतऽ से। कहै नहि छै, जकरा पूछे के चाही से नहि पूछे छै। आ ई ई ढोछी ढोछी तऽ और हमरा माथा के खराब के नहि बुझाइ छै अपने। यौ पाहुन, एमरा बैसू बैसू। एकरा से जे छै जे भी किछु पूछे के या पूछ लिअ बेझिझक पूछे। सुनू ने, जा केना के खिसिया गेलियै देखियौ पूछू हम एतै छी। अहाँ अहाँ जाउ ने, हमरा लाज लगैया। अहाँ आ लाज लगे है। आ सही बात, सही बात। अहाँ के सामने में केना बात करते? साइड में ना बात करते लड़का लड़की। आ उठू अहाँ, उठू ललिता, उठ के अहाँ साइड हट के ना। भाभी, केहन बात अहाँ करै छी? अहाँ और हमरा साथे ये ये हाँ हाँ भेल नै। बुझलियै झुना लाल बाबू? आ बैठ। हमरा बैठ। अरे 3 3 चिलम एक बेर में फूक दै छियै धाई से। हमहूँ 5 चिलम पी जाइ छियै। है। बैठे छै ग्रुप। तहन तऽ हमरे जोड़ी अहाँ टकरा गेलहुँ। एक लेबुल में छियै ने यौ। आहा, इएह होइके चाही। जब से मैंने तुझको देखा सनम, कुछ कुछ होने लगा यारा, होने लगा। बड़ा सुंदर कहलु। ओ तऽ सारा दुनिया हमरा कहै छै। लाज लग यहाँ से ये। अच्छा। ओना नहीं नहीं। ए, सुनू ना, कहली अहाँके बियाह भेल है? बियाह की, हमरा बच्चो छै। देखे नहीं छियै, हमरा कपार में लाइसेंस छै। नहीं, कहलो कुमार रहती तऽ हमरा से अहाँ बियाह कऽ लेती। कहलहुँ की, हाँ। हमरा गैस पर ने एक सस्पिन और चाय गरम भऽ रहल है, आनि के कपार पर ढारि देब। नहीं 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 नहीं, उ सब करे के जरूरत नहीं। पहले से दूटा मोगी कपार पर धर देना चाहिए। जहन देखै छी। छिच्छा रहते ने ने। कहलक की, हाँ, कहू ना। 2 मिनट कनि बतिया लियौ ने तऽ बेचारी के बुरा लागि जेतै। हम कनि साइड में भऽ जाइ छी। जब अहाँ चलि जेबै तऽ हमरा बस अच्छा नहीं लगतै। बतिया लियौ ने कनि पर्सनल बा। अहीं से बतिया। ये दुनू के बात करे दियौ ने। आ चलू घर में, हमरा जे छै कनि काम बता दे। हाँ, देखी। की अलुआ लऽ के चलि गेलै छौरी के, बुझाता की एकरा से पूछिए। एकरा देख के तऽ हमरा फुरेबे नहि कुछ करे है। ओ छौरी है तऽ बहुते फुराइ छलै, एकरा सामनेमे हमरा फुरेबे नहि करत। ई सरदुआ तऽ हमरा से कुछो पूछबे नहीं करे है, तो हम कथी बोलिए? कुछो पूछबो करती तब हम बोलती रहे। की अलुआ तोरा से हम पूछियो आँय? की हम पूछबो तोरा? हमरा पसन्दे नहि छ तू हमरा, ताहि दुआरे हम नहि पूछै छी। अरे कोई बात नहीं, हम पसंद छियै ना? हाँ। पसंद अहाँ छियै ने? पसन्द छी। हम बैठू। ललिता, पूछल का? कुछो नहीं पूछल की। अच्छा, कोई बात नहीं। कनि उठ जा तू, उठ कनि, खा साइड में। अब बैठ, अब बैठ। बैठ। हाँ। कहली, कहियो रेस्टोरेंट आर में गेलियन कि नहि घूमे उमे लए? हमरा बड्ड शौक रेस्टोरेंट के, रेस्टोरेंट में खाना खेनाइ, पार्क में घूमनाइ। हाँ, हाँ। अपने दोनों चलल करब। नंबर ला लिया ना। लऽ लिअ हमर ना। नंबर लिखू ना। डायल कर दिया। ला। नंबर डायल कर दिया हमरा एमे। एकरा संग हम यहाँ पर बैठ के कथी बोलै? कुछो पूछे छै ना बोलै छी। हम फेसबुक चलबै छियै, आँय? व्हाट्सएप पर चलबै छियै, हाँ, हाँ। मैसेंजरो चलबै छियै। ए तो हम लिंक भेज देब अहाँके व्हाट्सएप से। अच्छा। ओहे पे अथी कॉल है, फ्रेंडशिप कॉल है। हाँ, कोई बात कहली नहीं, कि हफ्ता में हम जेबे करे छै रेस्टोरेंट, अहाँके हम फोन कऽ लेब। हाँ। अच्छा। अहाँ चलि आयब तऽ बड़ा सुंदर लगतै, ये दुनू गोरा जब साथ में रहबै। लियो लियो सरकार। बाबू, की करै छौ ओतऽ हो? की दाइ, की की देख रहलियै दाइ? की भेल, पुछलक कि नहि कोनो बात? कुछो पूछबे नहीं करे छै। ओकरा फोफी जरे हाँ हाँ ही करे छी, तो हम कथी बोलिए? जाहि बात के हमरा डर छल सेहे ई धोछी करल। नहि जाने ई धोछी हमरा ननद के, अखने हम देख रहली हन। अरे ई की बताउ अहाँ? गिरा गिरा, कतऽ गेलै दुनू? बाबूजी, बाबूजी। अरे एगो अधिया तऽ अकेला हम पी जाइ छी। हमहूँ पी जाइ छियै। अरे बाबूजी। की भेल, की भेल कन्या? कहलियन। बात विचार पूरा फाइनल भेलै? अरे अरे डील करिए, यता लेन देन के बात करिए यार। अरे की फाइनल होते? तऽ बात तऽ हाँ हाँ ही ही में हिनका लागल छन। कहलियन दाइ बैसल छथिन हौवे, आ छौरी जे छलै लटकी फोफी, उ जे छै पाहुन, नवका पाहुन जे होइतन, ओकरा साथे दुनू के देखै छियै गायब। कतऽ गेलै? मार भाई, तू पीछे रो भाई। के मार गेलै ये? के मार गेलै ये? अरे तोरी बे। की मार गेलै? के मार गेलै? बैसल छलखिन तऽ चश्मो लगेने छलखिन, नहि सुझै छलै बुझा ना। हम की जाने गेलियै? हम तऽ समय साथे बतियाय में लागि गेलियै। हम जब तक सबटा ई बाबू के कैल धरले, सबटा बुढ़बे के। कालुआ, हम की तकियो रे? गांजा पिए में हम लागल। तभी तक गप करै छी, की करै छी? भगले ने छोड़ा छोड़ा। तोरी बहिन। जरूर ओहि छौरी के साथ जे छै अहाँके बेटा गायब भऽ गेल हन। बाप रे बाप, कतौ जाइयो तऽ नाम के नाक कान कटा देतै छोरा, नाक कान कटा बाप देतै। रे, ई छोड़ के या तऽ बैसल या तऽ हैं, आ तऽ भरथी जकाँ जे बैसल छी हैं। लड़का वाला जे छलै ओतऽ ओतऽ बैसल रहती ने लड़का नंगे हैं। अरे ई बात विचार करती ना तू। वो हमरा से कुछो पूछबे नहीं करके, तो हम कथी ओकरा बोलिए भाई देखे नहीं छी भाई सब छड़ सब देखै छै लबर लबर कथी लए मारै छथिन आ तोरा तब तब नहि बाजि भेलौ हां आइ देखी तऽ आँय, ओहि से कहै छै आइ के दुनिया में चर्रा बोल बड़ा में रहै लिपस्टिक खा लिअ कनि भड़कदार लगैया आ से नहि लगेलक हन देख मुँह के लागैया मुँह केहन लागैया कथी लए मारि दिअ मुँह ए बाबूजी कथी लए मारै छथिन मारबै नहि देखी ओ छोड़ दे बुढ़वा बुढ़ौरा एते करबे बुढ़वा बुढ़ौरा करबे कथी करबै छियौ रे एहन बात छला त तू हमरा लइए के नहीं त बेइज्जती करवा रहल छ दरवाजा पर बजा के पूछैत रहै सब जाइ हां बुझैत रहै छै सबटा चबासी देल छ बेटा के सब चबासी देल छ ओ छोड़ केहन लागै हम बियाह कऽ लेलियै बाप रे बाप हे भगवान देखियो हे बाबूजी, ई देख लेथिन अरे तोरी बहिन कते सुंदर लगै छियै अपना दुनू आब के अपना जोड़ी। दुनू के। सब सत्यानाश भऽ गेलै सब सत्यानाश भऽ गेलै सब नाम हमरा ई खराब कऽ देलक नाक कान कटा देलक ई छोड़बा नाक कान कटा देलक हे भगवान आखिर जे बात के डर छलै से धोछी कऽ के चल के आब हमर दाई के रिश्ता की कहै छ चल ना अब की करबा है एता पे बियाह तऽ कइए लेलिए हाँ। हे जूनालाल बाबू सबटा यहाँ के खेत अहाँ के खेत रहिए बेटा के चलि गेलिए ने अहाँ एलिए बेटा के घटक लऽ के हमरा बेटी पर हाँ देखियौ बेटा कोन कारनामा केलक अरे काका सुन ना हैं ओ सुन ना बात ललित जखन से तू लबर लबर बाजै जा तखन हाँ, ललित ए खबरदार अब हमरा बहू के बारे में बोलली त खून हम पी ले हे जूनालाल बहू भेलै का रास्ता से हम काटि देब हम कहाँ के काटि देबियौ लड़ाई झगड़ा त करे से का चल हैं केना ने बाजू यौ केना ने ओ बाजू राना जी माफ करना गलती मारे से हो गई घुपचू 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 चलिए ना डार्लिंग हम अपने घरे गुपचुप गुपचुप करते हैं। चलिए ना तो चलिए ये कौन बात है ये अब चलिए चलिए हैं हैं देखलक देखलक लऽ के चलि गेलै ना अपना सब कथी करबा चल रे। चल चला भऽ गेलै चला अहाँ कतऽ चलू चाय जे हमरा पी भाई के की मिलत चाय जे पी लिए 3 कप हाँ। से चाय के पैसा दियौ पहिले भाई कल हुआ भाई के चाह के पैसा चाय के पैसा कतऽ से दे चल चल मारा भाई बाबूजी आब की हेतै अब की हेतै अइ भोलती कहिया आब जिंदगी भरि कुमारे कहियो रहतै कुमारे कहियो रहतै बाप रे बाप कहू तऽ उ छोड़ी मानै लबरी छियै। लबर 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 ऊपरे ऊपरे कऽ के बियाह कऽ लेलकै हाय अइ भोलती एको बेर बाजलै बाजलै तही चलते कहै छै बाबूजी कि आइ के दुनिया में ने जे छै घुघुन मुही बनला से नहि काम होइ छै चर्रा बर्रा बनि के रही चर्रा आइ जे फर्रा छै रहैके आँय? चाही। आइ जे छै चर्रा बर्रा बनि के रहिते ई सब बात बोलते तहन तेहन नहि होते आ एक तऽ ओहि धोछी के ओहि धोछी के बियाह कखनो नहि सफल होते कखनो नहि जहिना हमरा ननद के जे छै रिश्ता तोड़ि के गेल हन ओ धोछी कतऽ ने खुश रहत बुझे अहाँ सब की देखै छियै सब्सक्राइबर बाबू की देखै छियै केहन समय जुग चलि एलै देखलियै आँय? बाप रे बाप बुझियौ लड़का वाला एलै कतौ लड़की देखै लए आ ककरो से सेट भऽ गेलै बात आँय आ बियाह ककरो से भऽ गेलै अहें सब कहियौ तऽ